फोफी जी, हाँ जी। मछली खरीद रहल छी अहाँ? हाँ जी। ओ आइ मछलिए बनतै? हाँ, मछलिए बनतै। ओ देखने छियै मछली वाला लग केना बैठल छी अरिया लऽ कऽ, जेना कि भोज के परस लऽ कऽ बैठल तेनाहिते। ओ मछली बनवा रहल छी अपने से आँखि के सामने में देख देख कऽ। ओ हाँ, नहि होतै तऽ हिनको सबके निमंत्रण दऽ देबै, लेकिन आधा आधा किलो मछली में की निमंत्रण? कोन खुशी में आइ जे छै से आइ बटा रहलै हँ? कोन खुशी में? हूँ। आइ शायद हमरा बुआ के छठियार है कि की है, पता नहीं। ओ एकर तू बिलाइ जकाँ बजह ना, तू बड़ नीकसँ नाम लै छलै केकरो। हाँ, तेना के बौआ, बौआ कह। हाँ, बौआ केना कहै छलै? अथिया तोरे अथिया ना कह तऽ। तोरे कहै हौ, तोरे कहै हौ। कते नीकसँ बाजि ले हे सर, अहूँके बाजल होते ना बजिए तक कते। हम जेना की बोगला रहे मछली पर टक लगौने तेहने तऽ लग छियै हम। मछली सबसँ शुद्ध होइ छै ने? कोनो भी काम प्रयोजन में मछलिए के अथी कयल जाइ छै। नहि, जन्म से लेकर मृत्यु तक जरम मछली का सही बात उसमें काम ही आता है। हाँ। अंडा अंडा जते छै ओकर अथी की मतलब ओकर अथी कम कऽ देबहक? कथी? अंडा जे छै ओते 100 ग्राम। हाँ। अहाँ की चाहै छियै? अहाँ की चाहै छियै, एकर पर से काटि के दू? हाँ हाँ। कलेजी छै हो। हाँ, ई एते बड़का कथी छै ई? लेबै दे देबै। कथी छै बक छै कथी? किछु नहि छै। उ तेल जकाँ कथी छै? कहली किछो नहि छै। हाँ, लीजिए। चलू, चलिए अहाँ इधर चलू। अरे भाग बला के सासुर मिलै छै आ कोख बला के पूत हो। अरे भाग बला के सासुर मिलै छै आ कोख बला के पूत हो, आ जकरे बहू रहै छै बहू भैया उएह करै छै। जकरा बहू रहै छै उएह सुख करै छै। आँय, भगवान तऽ हमरा बहु जुआनिएमे छीन लेलक। करोनिया बीमारी आयल छलै, टींगा बिदर फुलबरिया बेचारी चलि गेलै चित्राके झटकमे। आँय, अब की करू, हमहूँ बेठुल्ला जकाँ रहै छी, माल जालके सेवा पानी करै छी। ताहि दुआरे आइ सरोजनी हमरा फोन केने छल, कहलक कि पाहुन आउ ने, आउ एतऽ माछ भात बनतै, आरामसँ खायब। तऽ हमहूँ कहलियै रौ भाइ, तीनो पाल झाड़िके एकदम विदा भऽ गेलहुँ। कहलहुँ जाइ छी सासुरेमे 5 दिन रहब, आरामसँ ठाटसँ रहब, कपड़ा लत्ता लैए लेलहुँ, ओतहि मजासँ रहब आ फेर तीनो पाल झाड़िके एकदम चलि आयब अपना गाँव, फेर माल जालमे लागि जायब। की करबै, जा रहल छी एखन सासुर। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक द्वारा। केहन लागल अपने के वीडियो देखलिए? शूटिंग अखन चलि रहल छै और शूटिंग में अखन सबसे पहिले फोफी जी के मछली खरीदै छलखिन हन और हुनका ओतऽ पाहुन आबि रहल छथिन, यानी चूनालाल जी पाहुन के रोल में छथि और मतलब पाहुन जेता और मछली भात खेता और पाहुन के सासुर में केना मानदान होइ छै सेहो देखब कि पाहुन के की पाहुन लए बुझाइए सागो टूटि रहलै हन। साग नहि तोड़े, ओ अपना खाइ लए छिमी तोड़े। खाइ लए छिमी टूटि रहलै हन। हाँ, कथी सब कथी पाहुने ला करिए कि अपना ला करब? हमर सरोजनी एतै मिल गेल। देखियौ खेत में हुआ छिमी खाइ ने बड़ नीक हमरा लगैए। बुझाय आर याते लए हमर सरोजनी आयल है। एम फिल्म प्रोडक्शन पर में वीडियो रिलीज हैत और अपने सब जे छै से की कहै छै जरूर देखब वीडियो। ई वीडियो जे छै अहाँके बहुत ही गाँव घरसँ जुड़ल कॉन्सेप्ट यऽ। एहिमे गाँव घरमे अक्सर देखैत हेबै कि पाहुन परक किछु रहल जे जादा मतलब रहि रहि कऽ जे सासुर गेल आओर सासुरेमे घर जमाइ बनि कऽ जे रहऽ लागल, तऽ देखबै जे किछु अगल बगलके लोकसभ मतलब हुनका गमि लै छै जे मान सम्मान एक दामादके हेबाक चाही, एक पाहुनके जे मिलबाक चाही से नहि रहै छै। आओर अहाँके जे छै से कोइ कहलक जे पाहुन हमर ई काम कऽ दिअ। आब जब एक आदमी कोनो काम अढ़ायत, अगर ओ पाहुन लाजे पक्ष अगर कऽ देलकै तऽ सब अढ़ाबऽ लगै छै, यौ पाहुन कनि हमरा इहो काज कऽ देब। आ जब पाहुन एक दू बेर जब काज केनाइ शुरू कऽ देलक तऽ भरि सासुरके लोक बस कहलक जे हँ हँ पाहुन कनि हमरो कऽ देबी, कनि हमरो कऽ देब। तऽ उएहके ऊपरमे ई कहानी यऽ। आ पाहुनके टाट बनबो अबै छै। सरहोजनी कहलकै कनि हमरा टाट बीन दिअ। बगलवला देखलकै तऽ कहलकै यौ बड़ सुन्दर टाट पाहुन बीनै छथिन, कनि हमरो बीन देथिन। तेसर आदमी सेहो कहलकै जे हमरो कनि चार छाड़ि देथिन। पता लागल जे पाहुनके सासुरमे टाटे बीनैत आ छाड़ोमे समय पास भऽ गेल आओर पाहुनके जे अपन मान सम्मान जे रहल से इएहमे खतम भऽ गेल। की जी जी जी, इएह पर छै ने कहानी? इएह पर कहानी छै। हँ। ताहि दुआरे अपने सब ई वीडियो देखनाइ बिसरबै ना। ए एम फिल्म प्रोडक्शन पर गंजन एक हिनके होतन ना, ताहि दुआरे कहै छथिन। केना केना मछली तरेतै, केना केना पाहुन के मानदान हेतै, तकर बाद काम करबेतै आ काम केना केना सरहोजनी करेतै। तऽ बकरा के करत, लेकिन कामो करबेत। तऽ कहावत छै जे बकरा के हलाल करै से पहिले ओकरा खुआयल पियायल जाइ छै, फेर हलाल होइ छै। तऽ तेनाहिते पहिले पाहुन के मानदान हेतै, मानदान हेतै, ओहिके बाद पाहुन के देखबै केना की हेतै, यौ ई पाहुन केना केना का के लोकेशन आबि गेल। और लोकेशनमे बमावाली मोबाइल पर लागल छलै हन और देखलक तऽ मोबाइल छुपा कऽ अपन मछलीमे लागि गेल। की करबै, आइ काल्हि युग जमाना छै इएह, बिना मोबाइलके तऽ लोक चलबे नहि करै छै। लोक बाथरूममे जाइ छै तऽ शौचालय छोड़ि कऽ मोबाइलमे लागल रहल। की करबै, देखियौ इएह तऽ जिन्दगी छै। चलू आब मछलीके तैयारी भऽ चुकल छै, माछ तैयार छै, मसालामे सनेतै आओर तरेतै आओर पाहुनके मुँहमे जेतै। तऽ बामावाली चूल्हा इम्हर फूकि रहल छलै, चूल्हा फुका गेलै। ओ तऽ एहिपरमे लोहिया दियौ आओर आगे जे छै से आब मछलीके तैयारी हेतै। आगे चैनल सब बनल रहू आओर देखियौ आगे आगे केना केना सीन सब होइ छै। गहरा ताजा मछली खेतुन पाहुना रे, मछली खेतुन पाहुना, आ मछली चावल खेतुन पाहुना आरा कटे हुना, मछली चावल खेतुन पाहुना आरा कटे हुना, गरम गरम ताजा ताजा मछली खेतुन पाहुना, मछली खेतुन पाहुना, मछली चावल खेतुन पाहुना आरा कटे हुना, मछली चावल खेतुन पाहुना आरा कटे हुना। सरहोजनी जी, दर्शक बंधु देख रहल छी अखन गाना कंपोज भेलै हन और टूटल फूटल बस जोगार सिस्टम से तबला बजलै हन कुर्सी ठोकि कऽ और गोपी जी गेथुन और मछली तरथिन और लेमान, लेमान मतलब मेहमान, मेहमान मतलब पाहुन और पाहुन मतलब जमाई। दामाद बाबू जमाई ओ एथिन सासुर में और देखियो हुनकर केना स्वागत होइ छै। ब्लॉग से अहाँ सब बनल रहू। बामावाली एहि दुनू के लऽ चलू उम्हर। हम कहलियै अहाँ अपना बियाह करै छी लोकके जान। तऽ देख लियौ फोफी जी अपन कड़ाही चढ़ा देने छथिन साइज के हिसाब से देखल। आ ई माछ रहलै, इएह माछ एकदम सोझे त्राक सन एहि कड़ाहीमे देतै आ छन मारतै। छन मारैके कनि इंतजार छै। तऽ हमरा ब्लॉग से अहाँ सब बनल रहू और चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लू और हमर सबके नया नया मेकिंग वीडियो देखू और घर में बैठ के अहाँ सब मनोरंजन करू और दिल के खुश कऽ के रहल करू, जेना हम सब खुश कऽ के रहै छियै। बहुत बहुत धन्यवाद फोफी ब्लॉग चैनल में।